लाइव एलहुँ हम और लाइव अबऽ के किछु खास वजह जोर जोरसँ बजऽ पड़ैया कि सुनाइ अहाँ सबके देत कि नहि, कियाकि एखन पीछेमे गीत चलि रहल छै। और हमरा साथमे छथिन एखन चुना लाल जी। नमस्कार। हिनकर डुप्लीकेट बियाह मटकोर बहुते देखलियै अहाँ सब, लेकिन आइ ओरिजिनल मटकोर हिनका घर पर भऽ रहल है और हम सब पूरा टीम अखन हिनका घर पर छी। मुन्ना लाल जी सेहो छथिन और हम अहाँ सबके लाइव में मुन्ना लाल जी अखन विवाह में उलझल छलाह और ताहि मददसँ हमरा आबऽ पड़ल वीडियो, कियाकि अहाँ सब हर रोज वीडियो के इंतजार करै छी। सब गोटे अहाँ सब आउ बरियाती में बैठ चढ़ि कऽ, जहाँ 100 के बाद एलहुँ तऽ 1000 चलि जइयौ। बाद में पता लगलै नहि किछो तऽ समोसा तऽ हाथ लगबे करतै। जी हाँ, अरे नहि कुछो तऽ नहि, मिठाई तऽ रसगुल्ला अथी समोसा, समोसा दालमोट तऽ रहबे करतै। हिनकर गाँव में अखन हम छी हिनका घर पर और नेट के काफी सारा एतऽ नेट के बहुत प्रॉब्लम छै, ताहि दुआरे लाइव आबऽ में कनि छलै हन दिक्कत। फिर भी कोशिश कऽ कऽ एलहुँ हन लाइव। हमरा पता यऽ नेटवर्क इशू अबैत हेतै, साफ नहि अबैत हेतै, लेकिन दोसरो दिन अहाँ सब देखब तऽ अहाँ सबके पता लागि जायत जे चुना लाल जी अखन कतऽ छथिन। आ ब्लॉग वीडियो बनबे केलै हन, अहाँ सबके बीच जेबे करत, अहाँ सब देखैत रहबै केना केना हमर सबके इर्द गिर्द होइ छै, मटकोर के केना की भेलै नहि भेलै सबटा अहाँके देखेलहुँ। पूरा ब्लॉग वीडियो शूट कऽ कऽ हम सब धुना लाल ऑफिशियल पर डालब और कॉपी ब्लॉग पर। तऽ धुना लाल ऑफिशियल पर अहाँ सब पूरा ब्लॉग वीडियो एकर देखब। काल्हि मटकोर में केना केना की की भेलै, केना मटकोर भेलै, की भेलै, सारा वीडियो देखब। एते राति तक हम सब हिनका घर पर में छी और विवाह के भी सारा वीडियो रहतै, ओहिमे लाइवो एबै हम सब 9 तारीख के और विवाह के वीडियो भी ब्लॉग भी बनतै। अखन देख लियौ झूला लाल जी छै और ई देख लियौ पीछे में सब कलाकार सब भी लाइव छथिन। उदाहरण चौंकाइ छै की देख लियौ सब हीरोइन सब कानि रहल छै कि हीरो के बियाह भऽ रहलै हन। काल्हि से हीरो केकरा साथे चलि जेतै, केकरा पर खोज करबै आब? जिनकर परिवार के भी किछु सदस्य मिलायब अहाँ सबके लाइव में। बड़का भैया जे अखन पीला धोती पहिर कऽ दुनू बड़की भौजाई जे दुनू अखन बनल छथिन एकदम उएह गिटारी खेलखिन हँ। आँय? गिटारी उएह केलखिन हँ। गिटारी उएह खेलखिन हँ। हाँ।